जय मिथिला, जय मैथिली। सब गोटाके प्रणाम करै छी। चलू, आइ दम आलू बनबै छी, तऽ ओहिके लेल छोटका आलू हम उसैन कऽ लऽ लेलहुँ हेँ। एकरा छिलका हटा कऽ भूजि लै छी तेल दऽ कऽ, सरिसो तेल दऽ कऽ। तऽ कनि नून दऽ कऽ भूजि लेलियै, भूजि कऽ राखि देलियै। आब ओहि लोहियामे तेल दऽ देलियै, जीरा दऽ देलियै आ फोरन भुजा गेल तऽ प्याज डालि देलियै। प्याज कनि काल भूजि लेलहुँ तऽ अदरक लहसुन डालि देलियै। हरा मिर्ची सेहो भुजा गेल तऽ धनिया पाउडर, हल्दी पाउडर, जीरा पाउडर, मिर्ची पाउडर, ईसब डालिकऽ भुजि लेलहुँ हँ कनि काल। तऽ भुजा गेल तऽ आब टमाटर डालि देलहुँ हँ। टमाटरोके एक मिनट भुजि लेलहुँ हँ, तहन हरा मटर डालि देलियै कनि, जे बढ़िआँ स्वाद हेतै आलूदममे। तऽ मटरोके बढ़िआँसँ भुजि लेलहुँ हँ तेल छोड़ै तक। तऽ तेल छोड़ि देलकै, तखन आब ओहिमे भुजलाहा आलू दऽ देलियै। आलूके मिक्स कऽ देलियै मसालामे आ स्वादके हिसाबसँ नमक डालि देलियै। नमक हिसाबसँ डालब, जे कारण पहिनहियो हम नमक आलू भूजैमे डालने छलियै, ताहि दुआरे। आओर आलूदमके मसाला डालि देलियै आर डालि कऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ कऽ पानि डालि देलियै। पानि डालि कऽ बरका लेलहुँ हँ। बरका कऽ सब्जी बनि कऽ तैयार अछि, तऽ चलू परोसि लै छी। तऽ वीडियो यदि अहाँ सभके कनिको नीक लागय तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करै जायब। Thank U.